सब सामान जे सही जगह रख दी छौरा बुझाइत रहै छै देखै छी सही से टांगब सही से अथी करब से तऽ बुझिए ने है अइए के सामान ओइ है ओइए के सामान एक रत्ती मन लगे अमर रे अमर छे भैया एम्हर छियै रे अमर आते रे या आबै छियै को को सामान के देखी त कथी कला आइ रे हाँ? सुन त सामान अबै छौ ग्राहक हाँ। तऽ ले छौ जे जे सामान जे रहै छौ ओहे छोड़ि के चलि जाइ छै कि एकरा सैते पड़ी है ए तऽ नीचा मे छली धऽ देने नीचा तऽ नीचा में धरी छौ ओना देखी त कम पूंजी लागल है आब से तऽ लागल है पूंजी लेकिन देखी छी सुन आँय? ई सामान सब सैत ले और हम सैत देली बा हाँ। हम अबै छी खाना खा के हाँ। तारे दुकान पर बैठल रह अच्छा होते ठीक है जा होते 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 ले आ कनी जल्दी आई यहाँ हाँ होते अच्छा जल्दी आइ, हमरा से नहीं रहिए सम्हरैत रहिए ए, तोरा खाय में समरी छौ आ नहि कुछ ग्राहक सब चलि आबै छै लेकिन हमर हड़बड़ा जाइत रहै छै अरे दुकान बढ़िया से चल हम गेली आ नेहा के खा के हम तुरंत चलि आएब। तऽ हे जल्दी से यहाँ जन नहेली खेली तू लेट कऽ दैत रहै छ हाँ कहू ने कथी सब लेब दुकान के चकमका देले छी ए देखियो तऽ हमर भैया लगानी लगेने में देखियो ने सब सामान सीधे है लाइट मारिए चूड़ी सब पर ए सब कुछ पूरा रहेगा कथी लेब कहू ने कनी कान में का देखाओ ना कान में के हाँ। कान में के कत रखने या है रखने देखियो या सब आ यहाँ के भैया कतऽ है भैया गेली खाए लागे ए, खाय लागे चलि गेल हाँ, हाँ। कखन गेल अभिये गेलियै 5-10 मिनट भेलैया। और देखा ना। आरो देखबै, आरो इएह सब रखने। आ ये तऽ बेसी अहीं दोकान पर रहै छियै। हमहूँ रहली, भैयो रहल, सब गोटे रहै छै। लू देखू, जे पसंद है से लू, कोनो घबराए के बात नहीं। आरो किछु लेबै? सुनू ना। आँय? एक मिनट कनी देखत। देखू ना, सब बढ़िया है, एकदम बहुत बढ़िया। अहाँ लगेबै तऽ बाप रे बड़ सुंदर लगबै। ओनाहितो सुंदर छिते छी अहाँ। कहले हे कनी उ क्रीम देखाउ दैया। कोन क्रीम? ई लिअ। हे, अहाँ के दुकान बड़ लेकिन चलैया आ सामानो जे ले जाइ छियै बड़ टिके ओरिजिनले रही हब। हमर भैया सब सामान मंगवाबै है ने, बाहर से मंगवाबै छै। हम ककरो दुकान में नहीं गेलिए। आ बुआ अहीं के दुकान में दौड़ल दौड़ल चलि एलिए। बने चलि अबै छी ने। अरे अहाँके लागे तऽ सब कुछ एकदम। आरो फेस वाश देखा ना, आरो वाला। आरो? हाँ, दू तीन रंग के कनी देखा ना। आ, बाप रे बा, अहाँ के सामान एते ओरिजिनल रही ना। पता है, हम जे गेली ना तऽ रोशनी पड़ोसनी सबके देखा देली अहाँ के दुकान, जाओ ओकरे में लऽ ली। बढ़िया बढ़िया कैलिए। भले अहाँके हमर ग्राहक जे बढ़ा दै छी, एहिमे अहाँके 5-10 रुपया छूटो भऽ जायत ने। हाँ, वही के लोभ से तऽ आबै छै। आबू हे एगो बात लेके। कथी? अहाँ के भैया बड़ अनछुटले बात हमरा कहि दैत रहे। हाँ, ओ कनि कारा टाइप के आदमी है। कनि का बड़ कड़ा है, ओकरा देखे के हम भागि जाइत रहै छी, हम अयबो ने करै छी अहाँके दुकान पे। नहि, हम छी नहि, भने चलि एलियै। वही दुआरे अहाँ रहै छी तऽ आबै छी अहाँ, अहाँके भैया रहै तऽ हम नहि आबै छी डर हाँ से। हाँ हाँ तऽ कनि हे ओ वाला देखाउ तऽ। ई वाला? हाँ। हे, इहो वाला देखू, इहो वाला देखू। ए अहाँके लागि तऽ औरो सब कुछ एकदम जय जय है ने। सामान कनि सेंट ना हबैया? सेंट है, है कि देखियौ तऽ रंग बिरंग के सेंट रखने छी हम। अहाँके जे इच्छा है, जे पसंद है से लऽ सकै छी। बड़ लगानी लगेले छी। हाँ तऽ ई कनिका खराब है, दोसर दै छी अहाँके हम, रुकू। हे ये नीक कनि दू ना। हाँ, नीके वाला दै छी कि भौजी छी हमर, तऽ नीक नहि देब तऽ केना खराब दऽ देब अहाँके हम? ये बुआ। हाँ, कहू ने। ई सेंट छोड़ू, आ ई ई हो धऽ दिअ। सब पैक कऽ दियौ। कते रुपया भेल, कनि हिसाब करियौ तऽ। साफ भऽ गेल अहाँके, कैलकुलेटर में जोड़ि दै छी, रुकू। कान में का नहीं पड़ल पसंद। ये तऽ कान में के नहि लेबै? नहीं, नहीं लेबै। अच्छा होतै, ठीक है, नीमन सब लू ने। नहीं, कलर रंग सब उड़ि गेल है। ए आइ के भऽ गेल? हे बुआ, मिलाइए के कनि देब। ए मिलाइए कऽ दै छी भौजी, भऽ गेल। एहिमे कथी कोकरा सब है? जमा भऽ गेल 2000 रुपया। आ इहो आउ के जोड़ि लू ये बुआ। 100 रुपया हो के ने। 100 रुपया के हो? अरे महंगा सामान है, बाहर से लबै छै हमर भैया अच्छा तऽ। ठीक है। 2001 से भऽ गेल। तऽ सुनू ना। हाँ। ई उधारिये लऽ जाइ छियै हम, काल्हि अहाँके पैसा दऽ देब। ए, नहि कोनो बात। ये लो जान भौजी अहाँ कोनो बुरा लेबै। हाँ ये बुआ अथी पन्नी में पैक कर दियो। पन्नी में पैक कर दो। हाँ। अच्छा रुकू, हम काल्हि अहाँ के साँझ में पाइ दऽ देब। ए अहाँ 10 दिन के बादो देबै तऽ नहि कोनो बात है। हाँ। आ नहिए देबै तैयो कोनो बात अच्छा, नहीं। ठीक। भौजी अहाँ लागे हम तऽ नहीं नहीं, आब अहूँ तऽ ककरो से लऽ के कतहु से सामान लाबै छी हाँ, उधारी, हाँ, अहाँके मुँह दे के थोड़े ना दऽ दैया। हाँ हाँ से तऽ सही बात है। ठीक है बुआ तऽ। हाँ होतै। कहलियै हाँ। हमर भैया के आबे के टाइम भऽ गेलै, बुझलियै? लू ना हम जाइ छी, हमर सामान हम दिल्ली के छली लऽ लेलियै। हाँ हाँ। हे आ एगो बात कहि दै छी बौआ। हाँ। चिकन आदमी सब दे चोरनी मुंगी सब बड़ अबित रहो, हम देखने छी कईटा दुकान में। हाँ के? हाँ हम ध्यान ठीक है। रखै छी कि हाँ लू हम जाइ छी। होते होते एकटा भौजी कते के सामान लगली आ भैया रहै छै तऽ बिक्री चलै छै, हम रहै छी तऽ मात्र बिक्री चलै छै। अरे हमरा हाथ में। अरे हाँ भैया था मारे सामान लगल रे के के छलो ओ पतर की भौजी ना। हाँ कते के बेच गेली 2001 से लाते पैसा जाइ छी सामान लाबे। भैया हो। हाँ बोलो जल्दी लाना, लेट भऽ जेतै, फोन छली कहने। सुना ना वो पैसा अभी नहीं देलकै है। के कल के काल्हि परसू देबै। रे सार पागल छै आइ बिल्टुआ अपने मने दे देली पैसा तू। ओ देतै ना, कहल के काल्हि परसू देत उ एक नंबर चोरनी है मौगी। हमरा तऽ नहीं लगे चोर। तोरा वही ना लगे छौ रे। दुकान पर बैठी ते की खेल करी ते तू आइ साला बिल्टुआ बना देबे। बिल्टुआ केना कहल के देबै। दे देली रे मुँहे देख के दे देली, मुँहे देख के दे देली। ये ना करबा हम दुकान में नहीं रहबो। दुकान में सार घर में ना रह देबू तोरा हम। दुकान के बात करी छे तू। कहल के तो देबै तो हमरा देत उ एक नंबर चोरनी है उ देत। हमरा पैसा हवा 18-19 रुपया बाकी। हमरा देखी तो तू के रास्ता काट के चल जाय छै आ तू के अरे निकाल दुकान में से निकाल। आई निकाल निकाल साला चोर नहीं त मुंह देख के लिपस्टिक देख के पैसा सामान दे दैया आ पैसा न ले उधारी दे ही उधारी देखबू ना तब हम कहै छी साला सामान लेबै छी बेचबो नहि करै छी पैसा कथी भऽ जाइ छै साला। नहीं तो मुंह देख देख के सामान बेचैया। आइ के बाद दुकान में जाला तो साले हम पाएंगे देबो हम छेछरा नहीं तो साल दुकान बंद कराबे पर लागल है। ई लेलकी है उ लेलकी है 2000 रुपया के आ साल काउंटर में एको रुपया न रहिए।